बाप रे बाप, घासो काटैत काटैत दिन बीत जाइ छै हमरा, घासे भूसा करैत करैत। आ बकरी पटरू सबटा बाधेमे छै, बकरी पटरू लए कऽ जेबै। आइ कुटी काटै छै कि नहि काटै छै, देखै छियै काटै छै। हैया लिअ। कथी लते जोर से पटकै छियै? हमरा कपारे पर पटक देतियै तऽ नहि हेतियै? आइ कपार पर बाकी रहि गेलै पटकै लए। केहन के महारानी मोबाइल लए कऽ बैठल यऽ? हैं? तऽ माय के कहबै तब ने ओकरा कहबै। नहि, हमरे हमरे पर कहै लए, सब बाप कहै लए। हम अहाँ के कहबै, ओकर घरवला कमबै छै, अहाँ के रहै छै कमबै लए? हम केना के जेबै कमबै लए? आ ई चारिटा माल जाल के के देखतै? चारिटा माल जाल के देखतै? अहाँ के जिम्मा देने यऽ, अहाँ के असगरे समझा देने यऽ माय बाप। की करबै, बुढ़वा हमरे हुरे हुरे कहैया खाली। हुरे हुरे कहै छै। हैया लिअ काटू। दू आब गो हमरा जुआन- बुता ना तऽ कोनो राज काज करब। रे बाप, कथी के हाँ। हालत छै? की हालत कथी के छियै? दे दाते घास दए देलकै हमरा काटल। कते गरम छै, ओहो एलै रौद में काटि कऽ हमरा देह पर पटकि देलको। ना, एकटा बात बाबू। हाँ। हमा या भरि दिन हम खटैत रहै छियै। एलै आ ओतने कुटी काट देतै, ओहो कोनो चलि जेतै। माल जाल बकरी पटु सबटा हम करबै, उ महारानी मोबाइल लए कऽ बैठल रहतै? हाँ। सुन, अरे। हाँ। हम पूछै छियौ तोरा। हाँ। एकरा की सीख दै छियै, की सिखबै छी? एखन ई हमरा मुँह लगल जवाब दै वाली भए गेलै रे। एगो हम दुनू ई पर भैंस माल जाल दुनियादारी, हब हम बुढ़ारी में इएह काम करियो। तऽ के करतै काम तऽ? तऽ हम नहि, इएह हमरा कहतै के करतै काम, हमरा कहि देतै पहिले के करतै काम। अरे तोरो के छै ने करे वाला। तऽ करे नहि छै तऽ के करे छै? हम हम तऽ कहै छी महारानी जे बैठल रहै छै, अहाँ केहन बात छै किछो या? हे ये, हम की कहबै, ई बुढ़बे या अथी। कथी हेतै बुढ़बा? गुंडा छै बुढ़बा। हम कहै छी अहाँ विदेश जाउ, विदेश जाउ, हम नहि रहबै, हम हमरा अपन राज काज पासपोर्टो जतने नहि ततने बनबऽ करबै। दै छै, नहि अरे देखै छियै? हम बनबै, चलू ने ये। हाँ, अहाँ रहबै तबे पासपोर्ट हेतै। बना जाउ, उ बैठल छै तऽ हमहूँ मोबाइल लऽ कऽ बैठबै, हमरा सिहानता नहि छै ओकरा। बुझि सकल गेलियै, सूरत बुझि मे गेलियै, कम बुझि छै। गेलियै, तू बेसी बुझै छह। कथी अरे कहै तऽ छै? बात बुझऽ ने, ओकरो से बात बुझबै ने की बात छै। हँ, तऽ काम जतऽ ने नहि बुझतै ने। भए गेलै, मन खराब छै कि कोनो रंग के बात छै मन की? खराब होइ छै, हुआ जर रे हुआ जर, सातटा रोटी पजरे तोरा। आ तऽ हुआ बुझबै तब ने। मन हेगो खराब बाबू, जतेक हमरा दुनू प्राणी पर कूदै छी, ई देखी तऽ बोझक बोझ घास आनि कऽ जे दए देने छौ हमर कनिया काटि कऽ, हम कुटी काटै छियै, ओतेक ओकरो पर जाके कुदही तऽ एक बेर। अच्छा सुन कनिया। की भेल बाबू? की नहि भेल, की नहि भऽ रहल छै अंगना में? हम पूछै छियौ, तू काम धंधा किया नहि करतै जे ई सब हमरा दू गोरा हमरा एकदम से धाक उलान नहि दै छै? करबै काम, हमर घरवाला विदेश में छै। तोहर घरवाला विदेश में छै? छौ ने तऽ मोबाइल लऽ कऽ बैठल रह। तोही टा तऽ छी। अरे लड़ाइ नहि ने हम कर। नहि हम छी पढ़ल लिखल सुनल। आदमी, हम काम नहि करबै। बाप रे, बड़ पढ़ल लिखल छै। कते पढ़ल छै? हम नहि छै पढ़ल गे। हमर बहु नहि छै पढ़ल। हमहूँ अरे छी। भेलै, अरे ओकरा मुँह नहि ने लगा। मुँह नहि लगेबै गो बाबू, हमरा तऽ खटैत खटैत अरे खटबानर बना देलही दुनू प्राणी तोरा के। जे कहबो से एकरा कभी तऽ बात मान। एकर घर एकर घरवाला विदेश में छै, ई बात बुझ। तखनी आब ओकरा छौड़ा के फोन कए के बुझबै की करतै, दुई में एक कए देबै हम। उ से तोहर काम छौ। हाँ। अतेक आब नहि खटा सकबो हमरो आर के। सुना। सबटा खेलाइ बुढ़बा करै छै। कारी बुढ़बा खुट खुट करै भए छै। गेलियौ गो बाप। हमरी रोज ना कारी खुट खुट भए गेलियौ बाबू, आब खटैत खटैत कारी खुट खुट भए तोरा गेलियौ कहै छै, हम। गोदर खसुआ, जो विदेश, विदेश जो तू। चलि जेबै आब तू हम। सुनै नहि छी हमर बात, मानै नहि छी। हिराना खटर तोरे कारण से दाना दिअ हमरा। नहीं करबा काम तऽ के करते काम? के खाय ला तो तोरा है नौकरानी लाइफ के देबा तोहर बाप के, तऽ तुम के कहबा नौकरानी लाइफ के देते, करते करते नहि हेतै। आ हम कोनो धनिक से कम छी? हमर बाप के कते एकटा बखारी ने, दू दूटा बखारी छै दुआर पर। बुझलिए हे भमरा, हमरे कहते तऽ बाबू, अरे समस्या के समाधान कए रहल छी, बात बुझल ने? नहीं करबा काम तऽ तोरा ऐसा नहीं रहना है। हम छोड़ा के फोन कर तोरा अखनिए निकाल देबो। छोड़ा आते तऽ तब तोरा नहीं हेता अबिया काम ऐठना। लेकिन ऐठना बैठल बैठल सब ये सब तऽ ये हमर बेटा नहीं छियै, ये हमर पुतोह नहीं छै, तोय तऽ पुतोह छह हमर। हाँ, एकरा जा नैहरा करबा जा जा करबै करे पड़ता न तऽ अपन बाप के महतारी के कहक जे नौकरानी लाइफ के देते न तऽ देख जा रहा ही कहते तो हम बुझै छियै जेता जता जता दुईटा बेटा छै ने आ पुतोह छै, अहिना हाल होइ छै। हमरे देखला हमरा घरे तऽ बुझै छियै अहिना संतान है। भुगतै एक छान आ अरे मरे। बुढ़बे का हम कहै तो छी, है ओकरा समझा, करतो तऽ करतो, नहि करतो तऽ हमरो के नहि रहबो। मोबाइल चलेबै बैठ के, हम कुछो नहि। मोबाइल चलबै छै, बड़ मोबाइल वाली भए गेलै। देखै छी, देखै छी, बाप रे देखै बाप, छी, देख कते ली बाप। शान से गेलै देखली ये। देखली तोरे सन के छौ बाबू। हमर संख्या देखली चलि गेल केना? चलि केना गेलै? चलि गेल? देखी से ऐठ ऐठ के चलि जाइ छै। चलि गेलै केना, चलि गेलै केना? बुढ़बा के फनकी अखनिये डालत। हाँ, आ एक सौ हमरे रुपया टा पर रहतो आनतै फनकी। ओकरे। हमरे अब हम की करबै हम कहै तऽ छी, अहाँ आ करे खाना बंद करू। ए पासपोर्ट बनबऽ भूखन जाउ। काका। हाँ बुआ। और तुम नीक छी ना? बड़ नीक छी रे रे। किया झगड़ा अरे भऽ रहल केना है? की भऽ गेलै हम कोन भगवान के कोन घैलागी हरेने रहियै कतऽ तऽ कतऽ लाबि के देलकै कतेक अरमान टीचने रहियै जे दूटा बेटा भेल दूटा पुतोहु यौ बाबू हम एकटा कोई कहबै कहबै के घुरबै लाठी बनि के लेकिन बौआ की कहबै हमरा कान ने हमरा नाम नहि रहल छै बाबू ई तऽ- ई दुआ परानी हमरा नहि जिए देतै बाबू ए तोरा नीक लगै छौ यौ सरपंच साहब देखियौ ओकरा समझाइयौ कथी हमरा समझतै आ ई सब बुझाइ छै हमरा घर में की नहि होइ छै से बुझतै बुआ। भरि दिना हम खटैत रहै छियै, अखन धान नहि पाकि गेलै बुझतै खेतमे। बा आब हम असगरे धान आ काटैत चुप रहबै हाँ? फुकन के चुप अहाँ ई ससुर सब के बात साथ बुझै ई वाला तरहके बात बेटा किया के करै बात छियै? नहि की बुझतै बा। करियै? ससुर के गारि पड़ै छै बात कहै छै हम आ सुनू ने। आदमी जे छै ए आ सुनू ने कम से कम जहिया अहाँके घर वाला कनिए गो रहे तहिया ई गाम पर से दूध लाबि लाबि खियलकै पोसलकै पाललकै एकदम सही बात आइ छै बुढ़वा दूर भए गेलै सही बात छै हमर कहै छै ससुर के गैर किछो नहि नहि पड़ै कहने छै लेकिन बोली एहन बोलै छै ओ न कब कब के हमरा लगैया देखियो देखियो भौन करै छै मुखिया यौ। भौन जे करै छै सरपंच साहब देखियौ फुकन बाबा के हमरा बुझे दिल से चोट लागल छै एकरा अयो मुखिया साहब ई कुटी काटा मशीन छियै एते जे हमरो आरके काम करै छियै तऽ हाँ। कोइ पुतहु के नहि कहि सकै छै बुढ़बा दिल से चोट लगैया अहाँके नहि कहै छियै नहि कहै छियै ककरा ओकरो पुछबै सुनू बोलाउ ओकरो बोलाउ अहाँ सब हमर बात सुनू हमर दुख हमर की बीतल छै से अहाँ सब सुनू ले कहियौ आँय? कहियौ भरि दिन हम बकरी पशु माल जाल सबटा करै छियै एक बीघा मे तऽ धान पाकि गेलै आब धान काटै लए जेबै कतौ से एबै थाकल मारल तऽ एकटा भनसा टा किया के नहि राखै छै ओकर ओ हमर छै दियादनी भनसा टा किया के नहि राखै छै तहिना बुढ़वा नहि बजनहार तहिना नहि कहनार केना तऽ फुकन बाबा तू कही ये तो तारा बुआ सुन के ई दूटा जेठ छै ने तऽ ई सबके ने बात बुझऽ के चाही जेठ जे रहै छै ने तकरा सही बात कनि छै। बर्दाश्त करऽ पड़ै छै हाँ, बर्दाश्त करऽ पड़तै विदेश ने। आबै छै तऽ हमरे हाथ में आबै छै टका लाबै छै टका लै छै बुढ़बा बुढ़बा उठा लाबै छै। बर्दाश्त करबै हमरो आरके कुटी काटा मशीन छियै हमरो आरके। रौ तोरा दुनू प्राणी के जे लचक जे कमर के देखे छियो ते से बुझाय छै जे बुढ़बा पर कते इंगल बनेते रहे नहीं सही बात छै सही बात छै एकदम सही मुखिया जी हे सुन मुखिया जी पैसा जे आबै चश्मा है। लगाउ ने चश्मा पैसा जे आबै छै ने तऽ जे भी तकरे और के खर्चा में दैत रहै छै कोनो हम कथी अपना खर्चा दै छै? हमरा साड़ी किन खाय छै 3 बेर 4 बेर के अयो। दूध हे टा खेतौ अयो ए बौआ सुनो गार्जियन छै तऽ खेतै ने सरपंच साहब हाँ हाँ मुखिया जी अपना आरके पंचायतियो में जाइके छै अच्छा, देखियौ अच्छा, हाँ, जाइके फूकन छै। काका हम आ सरपंच साहब जाइ छलियै ओहि टोल में पंचायती होइ छै ततऽ किछो ने एकटा हमरा अपन सलाह विचार हमरा कए देतै ओकर छोटका बेटा विदेशमे छै हँ पैसा पठबै छै महीनाके 50,000 60,000 पैसा पठबै छै जाइ छै ओकर घरवाली उठा लै छै आबि कऽ तऽ एम बी भरि लै छै मोबाइलमे भरि दिना देखैत रहै छै नहि हमरा एकोटा टकाके आस छै नहि किछोके आस हमरा दुनू प्राणी की छै नौकर घरमे अच्छा भए गेलै कहल आओर नहि ने कोनो गप एक दिन हम आ सरपंच साहब ओकरो समझेबै समझेबै ओ पढ़ल लिखल आदमी छै पैसा आबै छै पैसा आबै छै उ कमबै छै ने 60-70 हजार महीना के कमबै छै? घर में नौकर जकाँ खटै छै ने तऽ पैसा में आधा भाग लगा देतै आधा पैसा नहि हमरा तेना नहि होइ छै कनि 19-20 कए के तऽ दुनू गप बुझऽ पड़तै कनिया आ फूकन काका हाँ बुआ जे बेटा विदेश में छै तकरा फोन कए के कहब धोतियाई तोरा हमरा फोन कहियो एहन कए दै छै महिला बोले धोतियाई फोन करे दै छै हमरा तऽ ओ अच्छा ए ए कहै छै कि शुक्र शुक्र 8 दिन अहाँके बेटा के तऽ आब समयो पूरे वाला यऽ हाँ, आबे ने। आब 1-2 महीना खातिर कथी लए हर हर खटखट करबै ओ छोरो के आबऽ दियौ आबऽ आ दियौ। तब हम आबै छै भी नहि आबऽ दियौ, हेबै, हेबै, आबऽ दियौ। करिया ही गाय हम आबऽ दियौ। लेबै मुखिया जी करिया ही गाय हम लेबै देखै छियै कते कुटी काटै छै हेतै हेतै हम आ सरपंच साहब एबै हाँ ठीक ने तब आके फेन पंचायती कहियो नहि करिया दूध ही के गाय दूध लेबै। पानि के पानि बेरा देबै बना आबै छै बुझलियै हाँ उ करिया ही गाय हम लेबै अखनिये कहि दै छियै कते ए, कुटी तोही काटै लिअ छियै। तोही लिअ देखै छौ बुढ़वा के दुश्वार में हमर जिंदगी में की हमर जिंदगी दुश्वार भऽ गेल बच्चा में आ बुढ़बा में कोनो अंतर नहि रहै छै एकरा तऽ दिल पर चोट लगल छै बौआ ताहि दुआरे एना होइ छै, बुझली? हमहूँ खटैत खटैत हमरो ने खटमानर बना देलकै। नहीं करो साहब। फूकन काका रह, आइ से तोरा मुंह लगल नहीं उठत, जे जे कहबो से कर। 2 महीना बौआ बात कहबो करते पूजा कर बोली जे हमरा बाबू ए, बाप, एकर अरे मुखिया जी समझाइयो, सुनो ना। मुखिया जी समझाइयो। हमर कन्या नहि रहतियै तऽ ई सब तऽ हमरा ए नौकर सुन बना ना, देतियै। रौ तू टोपी वाला बड़ बजै छ। कनिया की करबह, 2 महीना और कहुना के गुजर काटि ला मिला जुला के, फेर एबै हमरा। हाँ, आब रह 2 महीना केना के रहू, तकर बाद आबै छै बिन बकरा भए छै। हाँ तऽ हमरो आर के फोन कए दे, फोन। हाँ, अच्छा। टेलीफोन। बुआ अपना तो लाइफ के दूध के दूध पानि के पानि अलग कए देबै बाबू। हेतै। हेतै, हेतै। हाँ, ठीके छै, रह दियौ ओही पर। हेतै, हेतै। आर करू, चलू सरपंच साहब। मुखिया जी चलू, चलू मुखिया जी। हाँ, भाड़ा जाइ छै, चलू। मुखिया जी चलू। हाँ चलू। छोड़ दियौ, आइ भनसा भनसा तनसा नहि नहि करबै हम। नहि सब करबै। कहि देबै, भनसा चलू भात सुति किछु रहै छी अपन घर। बेचा कर बोली काट जगह लागै छै तऽ हमर भात भनसा केला नहि ने लागतै काट। ना। नहि चलू करबै हम, चलू। छोड़ दियौ। भुखले आइ रात।